अहाँ सब गोटा के हमर प्रणाम। हम शिवम झा स्वागत करै छी अपन ब्लॉग चैनल पेज पर। आज 22 तारीख के छै, सावन के पहिलुक सोमवारी साथ जा रहल छै, हम जा रहल छी बाबा धाम। दै छी हमर ग्रुप में ये काका सब सर्वश्रेष्ठ सरोज भैया, नेताजी है इधर ये। ए अखिलेश भैया, बोल बम। हमर ग्रुप के सब जे छै तखन छै इधर चंदन भैया, नेताजी है ये, बोल बम। सब जे छै से मंदिर पर जायब, तकर बाद जे छै से तखन करब। एतऽ जे छै हमर सबके लंबा जर्नी छै। वीडियो लाइक चैनल पर नया छै चैनल को सब्सक्राइब जरूर कर देब। इमहर कुटुम है जे छै, बोल बम कुटुम, जोर से बाजू ने, नहीं क्यों सुना ये तो मैं छै। हमर सबके जर्नी एतऽ यार एतऽ छै सुल्तानगंज, सुल्तानगंज से जे छै से देवघर, देवघर से बौसकी धाम, बौसकी धाम धाम से तारापीठ बंगाल जे छै से आगाँ मिलै छै अहाँ सबके। गाइज, हमर सबके जे छै से जर्नी जे छै से स्टार्ट भए गेल यऽ। हमसब छियै एतऽ आ इम्हर एखन इम्हर हम जे छै से एकटा स्पेशल चीज देखलहुँ हेँ। हे देखियौ, मंदिर पर एकटा रुकलहुँ हेँ, कटहर की करगर छै से देखियौ। हमर ग्रुप के मुख्य सचिव। फाइनली गाइज, अखन हमसब जे छी से छी कतऽ? उसराहा पुल पर। देखियौ, हमर सबके सचिव हे छल सरोज बम। तो सब जे से मिल सकै छै अहाँ सब। विनय भाईजी इधर ये। हाँ, देखियौ, एकटा बम इधरो छै। एकटा बम के देखियौ, कोनो काम धंधा नहि छै, गप कऽ रहल अछि। इधर लल्टू बम देखियौ। गाइस, अखन हम छी मुंगेर घाट पुल पर। देखियौ पुल के दृश्य। बोल बम। अखन हम सब छी मुंगेर घाट पुल पर। देखै छियै इधर का नजारा? देखियौ नजारा, अहाँके एक नंबर देखे के लेल मिल रहल छै। इधर देखियौ, पीछा अखिलेश बम, इधर जे छै से इधर छोटू बम और सब छै लल्टू बम। देखियौ, अखन यही होटल पर आबि कऽ रुकलहुँ ये। देखियौ, ई बम सब जे छै से पहिने आबि कऽ सब सुस्ता रहल छै। देखियौ, इधर एकटा बम के देखियौ। एक छोटा बम तऽ सुति गेलै। तऽ गाइस, अखन छी हमसब गंगा किनार मे। देखियौ किनार। अखन एतऽ जे छै से सुल्तानगंज नहियो नहि तऽ 11 किलोमीटर छै, नहि हो 11-10 किलोमीटर। लेकिन एतऽ देखियौ, हे बजगेबी मंदिर दिखाई दे रहल यऽ। हे देखियौ, पुला सब नजर आबैया। बोल बम। अखन जे छै से हमसब सुल्तानगंज जे छै से पहुँचे वाला छी जस्ट, ज्यादा दूर नहि जाय, कियाकि ई सीन देख के अहाँ सब गोटा बच्चा खुद जे छै समझ जेबै। कुटुम, की कहै छियै अहाँ? केहन लागैया? देखियौ रात्रिक से। हाँ, एखन हम सब रात्रि के जे छै से घुमि रहल छियै पूरा। इधर देखियौ, बम सब कतऽ कतऽ सब छै। देखियौ रात्रि के सीन केहन छै। गाइस, जखन हम छी, देखियौ, ई कतऽ कोन सीन छी, कतऽ का? मेन गेट छै जतऽ श्रावणी मेला 2024 देखियौ लिखल छै एकदम। किधर गेलै हैं सरोज भैया सब? हे देखियौ, ओतऽ महादेव रंग फोटो घिचा रहल छै। देखियौ, हमहूँ जा रहल छी उधरे। सरोज भैया सब उधरे है, सरोज बाबू सब। देखियौ, इधर फोटो शूट भए रहल छै। एते जबरदस्त लागि रहल छै। तो बोलबम के आँख बनल छै महादेव पूरा सीन। देखियौ कतऽ कते मस्त लागि रहल छै। आइ हमर सबके ग्रुप फोटो घिचाल बंद भए गेल यऽ। देखियौ गाइस, अगले जा कही आए। हर हर महादेव। सूट ऑफ नेताजी। देखियौ पंडाल की मस्त के बनले है। देखियौ इधर, देखियौ, देखियौ पूरा कते मस्त पंडाल सब छै। एहिमे कते आदमी लमसम रहि सकैया एक बेर में यौ? चलू, देखियौ, तऽ हमसब ई जे छै से बाउंड्री टपलहुँ। हर हर महादेव। देखियौ, संकल्प लए रहल छै इधर। अजगैबी मंदिर परिसर में जा रहल छी। देखियौ, ब्राइटनेस कम करब तब देखा। देखियौ, अजगैबी नाथ मंदिर जा रहल छी अंदर पूरा जे छै से। इधर देखियौ, पूरा पुल पर छी। आगाँ हमर सरोज भैया सब आगाँ निकलि गेलियै। चलू ने, हुनका पास जाइ छी। सब महारथी सब आगाँ पीछा पीछा रहे, आगाँ रहे, सबके पीछा कए दियै। देखियौ, सब जा रहल छै अजगैबी बाबा मंदिर। इधर सरोज भैया सब। ये देखियौ, ब्लॉग में अहाँ सब बनल रहू। वीडियो अच्छा लगे तो वीडियो के लाइक, चैनल पर नया छै चैनल के सब्सक्राइब जरूर कर लियौ। अहाँ सब गोटा फॉलो नहि करै छियै, सब्सक्राइब कर लियौ बढ़िया जकाँ, बुझलियै? सबसँ आगाँ यहाँ सरोज बम। देखियौ, कते मस्त लागि रहल छै।